नमस्कार, हम श्याम सुंदर शशि आइ फेर एगो वीडियो लऽ कऽ अपना सबके बीचमे उपस्थित छी। वीडियो नीक लागे तऽ लाइक करी, शेयर करी आ सब्सक्राइब अवश्य करी। जनकपुरमे एगोट नव प्रतिष्ठान संचालनमे एलैए। ओना औपचारिक रूपसँ एकर उद्घाटन नहि भेलैए, मुदा बहुत रास कार्यक्रम, खास कऽ जे जनकपुर इंटरनेशनल फिल्म फेस्टिवल आ ललित कला प्रज्ञा प्रतिष्ठान के सहकार्यमे जे मैथिल विकास कोष द्वारा 5 दिवसीय ललित कला प्रदर्शनी सम्पन्न भेलैए। पहिने बात करब मध्य प्रदेश प्रादेशिक ललित कला प्रदर्शनी 2081 के प्रसंग में। ई प्रदर्शनी नेपाल ललित कला प्रज्ञा प्रतिष्ठान आ मैथिल विकास कोष संयुक्त रूपसँ आयोजन केने छल। एहि प्रदर्शनी में मधेश भरि के विभिन्न विधाक 155 गोट स्रष्टा लोकनि के 205 गोट सृजना प्रदर्शित कयल गेल छै। एहि जे 6 गोट विभिन्न विधा छै, मूर्तिकला, हस्तकला, चित्रकला, समसामयिक चित्रकला, लोककला आ परंपरागत कला, ई 6टा शीर्षक में जे 155 गोट स्रष्टा लोकनि के 205 गोट सृजना प्रदर्शित कयल गेल छै। ई प्रादेशिक मधेश प्रदेश स्तरीय प्रदर्शनी छै आ ओहि प्रदर्शनी के में जे प्रदर्शित जतेक चित्र छै, जतेक आकृति छै, ओहि आकृति सबके जे मूल्यांकन कयल जेतै, शॉर्ट लिस्ट बनाओल जेतै आ राष्ट्रीय स्तर पर होबयवला प्रतिस्पर्धामे सहभागिताके लेल जे सिफारिश कयल जेतै, तकरा वास्ते 3 सदस्यीय छनौट समिति गठन कयल गेल छलैए। रोशन जनकपुरी, सीता देवी कर्ण आ रूबी पाठक जी, ई 3 गोटा जे शॉर्ट लिस्ट कऽ कऽ आ काठमांडू पठेलखिन हेँ। आ काठमांडूमे जे 7 प्रदेशमे सम्पन्न भेल प्रादेशिक ललित कला प्रदर्शनी सबसँ जे शॉर्ट लिस्ट कयल गेल जे सृजना सब छै, तकरा सबके प्रदर्शित कयल जेतै आ ओहि प्रदर्शनके पश्चात जे प्रादेशिक प्रतिभा आ राष्ट्रीय प्रतिभा दू गोट जे शीर्षकमे सृजनकर्ता लोकनिके, कलाकार लोकनिके पुरस्कृत कयल जेतनि, सम्मानित कयल जेतनि। तऽ सबसँ पहिने जे ई 20 गते फागुनके प्रारम्भ भेल रहै आ एकर उद्घाटन मध्य प्रदेश के भौतिक पूर्वाधार विकास मंत्री सरोज कुमार यादव जी केने रहथि आ समापन जे 24 गते के भेलै, जकर समापन समारोह के प्रमुख अतिथि रहथि जनकपुर धाम उपमहानगर पालिका के मेयर मनोज कुमार शाह जी। ललित कला प्रदर्शनी खास करके हमरा सबके संस्कृति, हमरा सबके वेशभूषा, हमरा सबके कला, एकर उजागर के एगो बहुत बड़ा स्तंभ के रूप में हम एकरा देखलिए। ओना कहावत है कि जैसे समुदाय के अगर हत्या करे के है तो सबसे पहले ओकर कला, साहित्य, संस्कृति सबके अहाँ निमोड़ दू, खत्म कर दू। लेकिन पहले जे एते व्यवस्थित ढंग से पहले जे नहीं होइ छलैए, मध्य प्रदेश सरकार के तरफ से हमसब एकर भरपूर जगेरना, संवर्धन और सहयोग में हमरा सबके साथ रहतै, से हम प्रतिबद्धता जाहिर करै छी। एहिमे जे 6 गोट विभिन्न विधा अर्थात मूर्तिकला, हस्तकला, चित्रकला, समसामयिक चित्रकला, लोककला आ परंपरागत कला शीर्षक में जे तस्वीर सब प्रदर्शित कयल गेल छै, जे अपने सब देखबै तऽ हमरा बुझि पड़ैए जे अत्यंत सुंदर, अत्यंत भाव प्रदायक आ एहिमे सब उमेर के कलाकार लोकनि भाग लेने छथि, धियापुता सब सेहो आ प्रौढ़ सब सेहो। फोटोग्राफी गजब के, खास कऽ माटिसँ जे मूर्ति सब बनाओल गेल छै आ पूरा मौलिक बुझना जाइ छै। आ तहिना जे सृजनकर्ता सब अपन अपन सृजनाके विभिन्न रूप देने छथिन, हमरा अपने देख रहल छियै। आशा करै छी जे नीक लगैत हैत। आ सबसँ महत्वपूर्ण बात जे एहन आर्ट गैलरी जाहिमे एके ठाम जे 205 गोट तस्वीर प्रदर्शित छै, ओहिमे डोम सभक डालाहारासँ लऽ कऽ गोबरसँ बनल कलात्मक मूर्ति सब, कुम्हार बंधु लोकनिके जे माटिसँ बनल आकर्षक मूर्ति सब तहिना जे चित्रकार लोकनि मिथिला चित्रकला केने छथि मे विभिन्न जे एंगलके विभिन्न तस्वीर सब बनौने छथि ओ सब अत्यन्त भावोत्पादक छै। हमरा कार्यक्रममे जे समापन समारोहमे देवेंद्र थुमकेली जी जे नेपाल ललित कला प्रज्ञा प्रतिष्ठानके सदस्य सचिव छथि, प्रख्यात चित्रकार एस सी सुमन जी सेहो रहथि। आ सुमन जीसँ हम एकटा सवाल केने रहियै जे एकटा कहल की जाइ छै जे मिथिला चित्रकलाके जे ओहिमे प्रयोग कयल गेल जेना कोनो व्यक्ति छै तऽ एकर पैर एकर हाथ ओ टेढ़ किया रहै छै, ओहिपर ओ बहुत सुन्दर जवाब देने रहथिन। चारू कात के अंगना होय, बीच में मड़बा होय, तऽ चारू कात के अंगना जे लिखेतै तऽ ओतेक भीत केना लिखेतै, ओकरा की कयल जाय तऽ हकार पड़ै, जेनाकि चाउर फटकऽके हकार, अदौरी पारऽके हकार, कुम्हरौरी के हकार जे पड़ै तऽ पेंटिंग करऽके सेहो हकार पड़ै। हकार पड़ै तऽ सब अबथिन तऽ एक एक दू गोटा जे वयोवृद्ध सब रहथिन हुनकर सबके अभिभावकत्वमे की होइ तऽ भीत लिखाते, तऽ भीत लिखेतै तऽ गोसाई घरके भीत कोन कोन विषय वस्तुसँ लिखेतै, मुख्य द्वार मोखा मोख केना लिखेतै, हँ तऽ एहिके हिसाबसँ विषय चुनाइ, तऽ ऑब्जेक्ट भेलै भित्ता, तऽ तकर ताहिठाम तऽ ई तऽ भऽ गेलै सब्जेक्ट आओर ऑब्जेक्टके बात। आधुनिक पेंटिंग ओतहि जुड़ि गेलै। आओर जखन लिखऽ लगलै तखन ओहिठाम पिहुआके यूज भेलै, ओहिठाम स्केल नहि होइ, स्केल नहि रहै, तऽ स्केल नहि रहै तऽ 4 आंगुर भीत नापि लै ऊपरसँ, 4 आंगुर नीचाँसँ, आ झुटका झुटका जे अहाँ सब शब्द बुझबै, मने घैलाके फूटल जे ओ कनखट्टा होइ ताहि लऽ कऽ चेन दै, ओहीसँ ओ तकर बाद पेंटिंग शुरू भऽ जाइ। तकर बाद किनारी किया पड़लै, बॉर्डर किया सब पेंटिंगमे होइ छै, तऽ ओहि दुआरे बॉर्डर होइ छै कि एकटा भिता अहाँ लिखबै, एकटा भिता सीता देवी लिखथिन, तऽ अपन अपन भिता करथिन। आ फेर देने रहथि आ ओ देख कऽ जनकपुरके रहितो ई काठमाण्डूमे रहै छथि। हमरा बुझाबै जे मधेसी मूलके जतेक चित्रकार लोकनि छथि ताहि मध्य सबसँ पहिने जे शास्त्रीय रूपसँ चित्रकला पढ़ि कऽ आयल उमाशंकर शाह जीसँ बात केने रही, ओ अत्यन्त गदगद रहथि। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। मैथिली संस्कृतिके ई कला जे है एगो धड़कन है, एकरा हटा देबै तऽ धीरे धीरे जीवन पछाड़ी पड़ि जायत। माने संभावना कते देखै छियै अपने? संभावना बहुत उन्नत देख रहल छियै। 44 साल पहिने हम अकेले बुझाइ कि हम कला बन कलाकार बनऽ चाहै छी। ओहि टाइममे भागिके पढ़ऽ गेली, ओहि टाइममे अहाँके नारी विकास या कोनो संस्था नहि रहै, लेकिन आइ एगो जमात देख रहल छी कला फील्डमे चासो लिअके, तऽ हमरा महसूस होइए कि हम कोनो गलत नहि रही। तकर बाद बात केने रही राम सूरज यादव जी जे ई भवन मिथिला मैथिली विकास कोष के जे ई मैथिली भवन छै, ओहि मैथिली भवन के परिकल्पनाकार आ एकरा मूर्त रूप प्रदान करय में जे राम सूरज यादव जी के बहुत बड़का योगदान छनि, तऽ ओहो बड्ड प्रसन्न भेल रहै। बहुत बात हम नहि देखने छलियै, नहि जनने छलियै, से ओहिठाम देखलियै। ई अहाँके पेंटिंग कला जे छै, जे अपना सबके वे ऑफ लाइफ कहै छै ने, जीवन पद्धति छै, आ ई आओर अगाड़ी अहाँके बढ़तै से हमर विश्वास अछि। विभिन्न किसिमके पेंटिंग सब आब गोबरके या कच्चा पदार्थ से घरमे बैसल रहै ताहिसँ की कहै छै पेंटिंग करके मूर्ति बनाके, आब एहिसँ उत्कृष्ट बात की हेतै। आशा करै छी जे ई तस्वीर सब नीक लागल हैत, आ नीक लागल हुए तऽ सब्सक्राइब जरूर करी। नमस्कार।